हमरा सबके जे रामप्रीत मण्डल जी सांसद छथि, अखन तक हुनका तऽ चेहरो तक नहि देखलियनि हँ। बात रहै हुनका भाषणके, तऽ भाषण जखन चेहरे नहि देखलियनि हँ मण्डल जीके, तऽ हुनकर भाषणके की बात हैत। दोसरमे सांसद जे होइ छै, हमर झंझारपुर लोकसभा निर्वाचन क्षेत्र अइ, तऽ कमसँ कम हुनका चाही जे कि कमसँ कम एक बेर लोकसभा क्षेत्रमे जाकऽ कमसँ कम घूमी आओर जनताके बीचमे जाइ। तऽ हमरासँ हुनका जखन अखन लोकसभा चुनाव आबि रहल छै, आचार संहिता की कहै छै लागल जा रहल छै, अखन तक हुनका चेहरो नहि देखलियै ने, तऽ कोन रूपमे हुनका हम वोट करब। जय मिथिला, हम छी ललित नारायण झा और अपने लोकनि के स्वागत कर रहल छी मिथिला मिरर में। चुनावी समय छै, जे दिन नहि आब आदर्श आचार संहिता लगलैए देश में और पुनः जे छै से 18म लोकसभा के लेल हमरा सब मतदान करब, ओहि दिशा में हमरा सब अग्रसरित भऽ रहल छी। और सरकार के जे 5 सालक लेखा जोखा छै तकरा आब भुनेबाक जे छै से नेता सभक लगमे, खास कऽ जे सरकारमे छथि तिनका लग ई अवसर छनि। विपक्ष लग ई अवसर छै जे सरकारके 10 सालक जे कार्यकाल रहलैए ताहिमे जे नाकामी या कमी छै तकरा लऽ कऽ जनता लग गेनाइ, आओर जनता जनतन्त्रमे सर्वोपरि छथि तऽ हुनका लग ओ समय छै जे अपन एक दिनका वोटके प्रयोग कऽ कऽ या तऽ एहि सरकारके काज नीक लगैत हेतनि तऽ एहि सरकारके वापिस अनता या नहि तऽ सत्ता परिवर्तन करता। एहि तमाम तरहक चीज आ खास कऽ अपना ओहिठाम बहुत रास चीज जे छै से खास कऽ राजनीति आओर क्रिकेट, ई दूटा एहन विषय छै जाहिके जानकार सब गोटा छथि। आओर चाय पिया कऽ 2014मे सत्ता परिवर्तन भेल छलै चाय पर चर्चा कऽ कऽ। हमरा संगे एकटा प्रबुद्ध व्यक्ति बैसल छथि। की नाम भेलै श्रीमान अपने? हमर नाम शंकर पासवान है। अच्छा पासवान जी, सबसँ पहिले बात तऽ ई जे ई झंझारपुर लोकसभा क्षेत्रके रामपट्टी भऽ जाइत छै। सांसद एन डी ए सँ बनि कऽ जे छै से रामप्रीत मण्डल गेला 18 महीनाके लेल दोसर गठबन्धनके सांसद, आ पुनः जे छै से आब एन डी ए मे आबि गेला। तऽ सांसदके जे कार्यकाल 5 सालके रहलैक अछि तकरा कोन हिसाबमे देख रहल छी अहाँ अपन सांसदके? अखन तक हमरा सबके जे रामप्रीत मण्डल जी सांसद छथि, अखन तक हुनका तऽ चेहरो तक नहि देखलियनि हँ। बात रहै हुनका भाषणके, तऽ भाषण जखन चेहरे नहि देखलियै ने मण्डल जीके, तऽ हुनकर भाषणके की बात हैत। दोसरमे सांसद जे होइ छै, हमर झंझारपुर लोकसभा निर्वाचन क्षेत्र अइ, तऽ कमसँ कम हुनका चाही जे कि कमसँ कम एक बेर लोकसभा क्षेत्रमे जाकऽ कमसँ कम घूमी आओर जनताके बीचमे जाइ। तऽ हमरासँ हुनका जखन अखन लोकसभा चुनाव आबि रहल छै, आचार संहिता की कहै छै लागल जा रहल छै, अखन तक हुनका चेहरो नहि देखलियै ने, तऽ कोन रूपमे हुनका हम वोट करब। दोसरमे ठीक छै, हमर अखन माननीय प्रधानमंत्री जी नरेंद्र मोदी जी ठीक छै देश भ्रमण करै छथि, बहुत नीक बात करै छथि, ताहिमे कतेक दिक्कत नहि छनि। साथमे ओ जे कहने रहथिन जे की कहै छै हम तऽ बेरोजगारके जे हम रोजगार देब, हम अखन तक हुनका ओ धरातल पर तऽ नहि देखा रहल छनि। अखन तक हमरा सब तऽ धरातल पर अखन तऽ बहुतो एहन विद्यार्थी छै जे की कहै छै 10टा की कहै छै सीट रहै छै वैकेंसीके, 10 लाख की कहै छै आवेदन जाइ छै। आओर एहिपर ई कहने रहथिन हमर सरकार जे हैत तऽ हम अपनेके की कहै छै नौकरी की कहै छै लाखक लाखमे। तऽ हम वएह पूछऽ चाहै छियनि, हमर जे अखन प्राइम मिनिस्टर की कहै छै छथि नरेन्द्र जी, नरेन्द्र मोदी जी, तऽ हुनकासँ इएह बात कहऽ चाहबनि जे कि अहाँ जे आइ 5 सालमे जे कहलियै यऽ जे हम एते नौकरी देब, बेरोजगारके रोजगार देब, से ओ हमर रोजगार की भेल? बहुत सुन्दर बात। अच्छा एकटा चीज कहू जे देश जे छै या अहाँ सब पुनः शिकायत के बाद नरेंद्र मोदी के देखऽ चाहै छियनि या राहुल गांधी के अवसर देबनि? लगातार ओहो यात्रा भारत जोड़ो यात्रा एक, भारत जोड़ो न्याय यात्रा दोसर शुरू केलनि हेँ, तऽ की लगैए जे राहुल गांधीमे भविष्य सेहो देखना जा रहल छै? राहुल गांधी जी के जे एखन न्याय यात्रा की कहै छै चलि रहल छनि, अपन अपन सब अपन की कहै छै कऽ रहल छथि। बिहारमे तेजस्वी जी कऽ रहल छथि, बिहारमे की कहै छै की छै पूरे भारतवर्षमे राहुल जी कऽ रहल छथि। सब अपन अपन लागल छथि, सब अपन जनताके बीचमे जा रहल छथि, अपन अपन की कहै छै जे लागल छै जे हमरा वोट हुए, हमरा वोट, सब अपन अपन की कहै छै लागल छै, ताहिमे कते दिक्कत नहि छै। बशर्ते किछु प्रधानमंत्री जी किछु किछु एहन काम केलथि हँ जे हुनकासँ लोक की कहै छै हुनकासँ बेसी लोकके लगाव छनि, एहिमे तऽ दिक्कत नहि छनि। ठीक छै, की कहै छै लोकसभा चुनाव छै, जनता जे छै से मालिक होइ छै, जनताके अपन वोट छै, जनता की कहै छै अपन वोट करथिन अपन इच्छा, किया तऽ मतदान लोकके अपन होइ छै। आर लोक चन्द प्रकारके की कहै छै लोक छै, सबके अपन अपन मत छै। एहिठाम जे छै से अपन ओहो न्याय यात्रापर निकलल छथि। आओर हमरा खास कऽ हम अपना नजरमे देख रहल छियै, एहिठाम बेरोजगारी जे छै ने, खास कऽ बे हँ हँ ओ नमहर मुद्दा छै। आओर खास कऽ टैक्सके जतऽ सवाल उठै छै, टैक्स जे छै से खाद्य पदार्थसँ लऽ कऽ जेना चावल छै, आटा छै, घी छै, दालि छै, सब पर टैक्स लागि रहल छै, जेकि टैक्स जे छै से नहि छलैए। टैक्स छलैए, टैक्स तऽ छलैए, नहि छलै से बात नहि छै। ओहिमे वैट छलै, ओहिमे सेस छलै, तमाम तरहक चीज छलै, लेकिन आब एकटा कर जी एस टी भेलैए। बहुत देखियौ कतेक सचेष्ट जे छै से मतदाता सब छथि जे एक तरफ शिकायत छनि जे नौकरी कतऽ गेलै, दोसर तरफ जे छै से ई बात छै जे देश हितमे किछु काज सेहो कयलनि हेँ। आओर अर्थशास्त्र जकरा सबसँ जटिल विषय कहै छियै, ओ जे सबसँ धरातलके जे जनता छथि, जे मतदाता छथि, तिनको लगैत छनि जे टैक्स एकटा बहुत बड़का समस्या छै। किछु एहन चीज छै जे रोजमर्राके चीज नहि छै, ताहिपर टैक्स कम छै, आओर किछु एहन चीज छै जे रोजमर्राके जे जीवनदायिनी चीज छै ताहिपर टैक्स बेसी छै। एहिपर कोनो दोसर दिन, कारण जकर खपत बेसी छै आओर कोनो चीजके खपत कम छै, ओहिमे ई देखल जाइ छै जे ककर दाम कतेक छै, ककर दाम कतेक बेसी छै। तऽ ई थोड़े टेक्निकल चीज छै, लेकिन बड़ा सचेष्ट जे छै से मतदाता छथि। एगोटा आओर छथि, हिनको से किछु जनबाक कोशिश करै छी। की अपनेके शुभ नाम भेलै सर? सुरेंद्र पासवान हमर नाम भेल। तऽ पासवान जी, सबसँ पहिले तऽ कनेक जे छै से पासवान जी बहुत रास बातचीत कहलनि हेँ, तऽ कनेक हम आबी बिहारक राजनीति पर, जे पछिला जे 3 दशकके समय रहलै, चाहे ओ यू पी ए के रहलै, एन डी ए के रहलै, सभक सरकारमे मिथिला शोषिते होइत रहलै। जतेक कल कारखाना छलै सब बन्द भऽ गेलै, आ हमरा सबके सङ्गे सब छलबे केलक, चाहे ओ लालू राबड़ी होथि या नीतीश कुमार, सुशील मोदी होथि, जीतन राम मांझीके थोड़ेक समय, या फेर तेजस्वी यादवके समय। तऽ हमरा लगैए जे मैथिलके सब ठकबे केलकै। जी सर, अखन जे ये यानी कि जे शासन कालमे बिहारमे 17 महीनामे जे तेजस्वी जी अहाँके यानी कि विकास देलथि है, ओ विकास यानी कि हिनका यानी कि जे बीजेपीके समयमे नहि भेल। ओ गछि गछि कऽ सबके यानी कि ठकबे केलथि जे हम अहाँके जैसे 15 लाख रुपैआ देब, अहाँके जनधन योजनामे देब, ई देब, यानी कि बहुत तरहके बात रहलै जे हुनकर एकोटा यानी कि वादा पूरा नहि भेलनि तखनमे। आओर ये जे बात अछि, हम यानी कि जे ग्राम रक्षा दलके यानी कि नौजवान छी, हमरा ग्राम रक्षा दलके पटनामे हिनकर ऑफिस यानी कि जे ऑफिसके घेरावके दरमियानमे या 4म आ 5म दिन हमरा सबके बहुत यानी कि जे घेर कऽ यानी कि जे ओहिठाम यानी कि मुठभेड़ लाठी से पुलिस केलथि हँ ऑर्डरके बदौलत। ओ यानी कि नीतीश जी जँ हमरा सबके जँ स्वयं यानी कि बहाल केलथि तऽ एखन तक एकटा वेतन नहि देलथि, आ जँ मांग करै छियनि तऽ लाठी चार्ज करै छथि। तऽ ओ सरकार एन डी ए से लऽ कऽ यानी कि राजद तक छलथि तऽ हमरा सबके काज एखन तक नहि केलथि। हम विशेष बात अहाँके की कहब, राजनीतिके तहतमे हमसब अखन तेजस्वी जीके यानी कि समर्थकमे हमसब यानी कि जेबनि। तब देखियौ, अहाँ किनका समर्थनमे जइयनि ओ अहाँके व्यक्तिगत बातचीत अइ, आओर लोकतंत्रके इएह जे छै से सुन्दरता छै जे सब गोटा अपना मोनक बात कऽ सकैए, अपन अधिकार, अपन मताधिकारके प्रयोग कऽ सकैत अछि। तऽ चूँकि अपने कहलहुँ जे 17 महीनाके हुनकर कार्यकाल बहुत सुन्दर रहलनि, प्रशंसनीय रहलनि, लेकिन अहाँके नहि लगैए जे कैबिनेटके कोनो निर्णय बिना मुख्यमंत्रीके जे छै से सम्भव नहि छै? तेजस्वी यादव उप मुख्यमंत्री छलाह, लेकिन जे एग्जीक्यूशन हेतै, चाहे ओ हुनके मंत्रालयके चीज रहल होइन, स्वास्थ्यमे जँ ओ उप मुख्यमंत्रीके सङ्गे स्वास्थ्य मंत्री सेहो छलाह हे, तऽ इम्प्लीमेंटेशन जतेक काल तक मुख्यमंत्रीके हस्ताक्षर नहि हेतै ततेक काल तक तऽ चीज नहि हेतै। तऽ सीधे सीधे राजनीतिक रूपे ई श्रेय हुनका दऽ देनाइ आओर हिनका नहि देनाइ हमरा लगैए कने पक्षपात जरूर। लेकिन चीज हम अहाँके मिथिलाके बारेमे पूछने रही जे 30 सालसँ हमरा सब ठकायले छी, ताहिपर एकटा मैथिल हेबाक नाते अहाँके की पक्ष अइ? जी, हमर पक्ष छै यानी कि जे सही रास्ता यानी जे विकास यानी कि दैत हुनकर यानी कि हम लोग यानी हमसब यानी कि जे अछि ओहिठाम यानी कि वोटिंग करब राजनीतिके तहत पर। झंझारपुर लोकसभाके यानी कि हमसब यानी कि सदस्य छी, ओहि यानी कि नाते हमसब यानी कि जे है जे विकासके नत यानी कि एतऽ करता हुनकर यानी कि अधिकार हम यानी कि देबनि अपना वोटके अधिकार से। बहुत सुन्दर बात कहलनि। एम्हर आउ कनि गोसाई। अच्छा अच्छा, नहि अहाँ नहि किछु कहब, ठीक छै, अहाँ लग अबै छी। अपने की नाम भेलै सरकार? हमर दामो प्रसाद नाम भेल। अच्छा, तऽ अहाँ कोन तरहसँ देख रहल छियै ई जे 10 सालके प्रधानमंत्रीके कार्यकाल रहलनि हेँ, 2 टर्मसँ प्रधानमंत्री भेला है, आओर अगर तेसर बेर अहाँ सब अवसर दै छियनि तऽ हमरा लगैए जे शुरुआती समयमे जे नेहरू जी 3 बेर सरकार बनेने छलाह, ओहि समयमे 3 बेर जे सरकार बनलै ताहिके बाद ई इतिहास दोहरेतै। तऽ 10 सालके सरकारके कोन काज काम काजके कोन हिसाबसँ देख रहल छी? हमरा सबके जन तऽ बढ़िआँ काम केलथि हेँ, हिनकर कार्यकलाप बेजाय नहि भेलनि हेँ। अच्छा, मतलब कोन कोन एहन काज जे अहाँके लगैए जाहि काजसँ अहाँ कहबै जे नरेंद्र मोदीके कार्यकाल बढ़िआँ रहलनि हेँ? देखै छियै समाज सेवा, जनताके बड्ड सेवा केलखिन हेँ, जे छियै उजागर केलखिन हेँ, देशके बहुत आगे बढ़ेलखिन हेँ। हुनकर हम की कहब, हम ओतेक अननोन छी, हमरा ओतेक जानकारी नहि अइ, हम साधारण किसान छी, बुझल ने, लेकिन ई बुझै छियै उजागर छथि। अच्छा, किसान अपने कहलहुँ जे किसान छी, तऽ दिल्लीमे एखन किसान सब आन्दोलन कऽ रहल छै, तऽ अहाँ सबके इच्छा नहि होइए जे ओहि किसानवला आन्दोलनमे अहूँ सब जइए? हमरा ओतेक अवगति नहि अइ, ओतेक ओहि तरहक हमरा कैपेसिटी नहि अइ जी, ताहि दुआरे हमसब नहि जाइ छी। अच्छा, तऽ 6000 भेटै छै सालमे, 6000 टाका? जी जी सर, भेटै छै। अच्छा, से भेटै छै। हँ। तऽ राशन कार्ड सब छै? हमरा नहि अइ, धियापुताके छै। तऽ अहाँके आयुष्मान वाला जे 5 लाखके स्वास्थ्य बीमा छै से छै अहाँके? जँ राशने कार्ड नहि अइ तहन तऽ ओ हेबे नहि करत, या परिवारमे छनि किनको? हँ, धियापुताके पुतोहुके नामसँ छै। हँ। आओर प्रधानमंत्री आवासके तहत कोनो घर तर परिवारमे किनको भेटलनि हेँ? एखन कहाँ भेटलैए। अच्छा, एखन नहि भेटलै। तऽ कुल मिला कऽ अहाँके बात ई अइ जे अहाँ हुनका कार्यकालसँ सन्तुष्ट छी। अच्छा, एकटा बहुत सन्तुष्ट छी, लेकिन एकटा चीज छै जे महगाइ बहुत बेसी भऽ गेलैए, से तऽ एहि बातके तऽ स्वीकार करबै ने? सही बात, समयके की करबै अहाँ, समयके अनुकूल तऽ चलऽ पड़त। हरमे कटौती भऽ रहल छै, सबमे राइज भऽ रहल छै, डेवलपमेन्ट बढ़ै छै, एतऽमे तऽ बढ़बे करतै महगाइ, ई तऽ कोनो बात नहि छै। एक बैगके कोनो महगाइ भऽ गेलैए, ई तऽ सब किछुके सब पर डिपेंड छै ने, ताहि आधार पर चलै छै। मतलब वेतन सेहो बढ़लै तऽ दाम सेहो बढ़लै। हँ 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 हँ, बात तऽ सही छै। Tufcon XT600 HCR TMT Riva। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।